जाइ छी कनि माल जाल के पानि पिया दै छी। बौआ घरे में रहिया। की भेलो? किछु नहि। कथी सब खा लेलियै जेना उल्टी होइ छौ? किछु नहि। किछु नहि? अरे की बात छै? आँय बात ने, उल्टी किया भऽ रहल छौ? तऽ जब किछु खेलही नहि तऽ किछु खेने हेबी तखन ने उल्टी होइ छौ। माथ घुमैया केना दूर। माथ घुमैया? हँ। अरे माथ किया होइ छै? माथ तऽ तखने घुमै छै जखन अगे। हँ। आओर कोनो बात छै? आओर कोनो बात छै? नहि यौ, कोनो बात नहि छै, छोड़ऽ। नहि, बात तऽ जरूर की छै। एम्हर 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 छाइमे की बात छै, तू खोलि कऽ बता। गै, उल्टी दुइए समय होइ छै, या तऽ अगरम बगरम किछु खाइ छै तऽ लोकके उल्टी होइ छै, आ नहि तब की कहियौ कि कोनो बात छै तब खुलि कऽ बाज ना के बाज ना। हँ बाबू। की बात छै? हमरा धिया पुता छै। अरे तोरा पेट में बच्चा छौ? हाँ। पप्प रे बा, गई गई, की केला तू? केकरा संगे मुंह कारी करबे लागे? केकरा संगे मुंह कारी करबे ला? ने ने पकड़, ने पकड़, ने पकड़, बात बाहर सके छोड़ दबा के मैं जल्दी नाम बताओ कर है के छौ जकरा संगे मुँह कारी केला, बता कतऽ के छौ है आ की नाम छै, कोन गाम के छौ, पूरा चीज बता हमरा। जा दो, कोनो चीज आब छोड़ दो ओकरा। है गे, तोरा संगे एते बड़का घटना भऽ गेलो, हमर माथ के पगड़ी खसि पड़ल आ तू कहै छह जे छोड़ि दै लए। अहिना छोड़ि देबै? गै, जे हेतै बादमे देखल जेतै, लेकिन अखन नाम बता ना, के छौ, अपना गाम के छौ? बियाह शादी के लेल मना करै छलियै तऽ नहि बुझै छलहुँ, एहि दुआरे। के हम की जाने गेलियै? आँय, हम तऽ ई सोचै छलियै कि बेटीके बियाह ओहिठाम करी जतऽ बेटीके नीक जकाँ पसन्द होय, आ पसन्द नहि हेतै जबरदस्ती बियाह कऽ देबै, बादमे अगर किछु हेतै तऽ बेटी कहतै बाबू कहै छलियै नहि बियाह करै, जबरदस्ती बियाह करा देला। हूँ, हमहूँ कहै छलियै बेटीके नहि पसन्द छै। कए गो लड़का घुमलहुँ, तोरा कहै छलियौ बियाह करबी? हँ, ई लड़का देखी एना छै ओना छै, कखनो रूपपर छाटि दै छलै, कखनो पढ़ल लिखल नहि छै, कखनो सम्पदशाली नहि छै। आँय, आ तू ई कुकर्म कऽ लेले। आँय, के कथीके कमी रखने छली? किछो के नहि। कथीके कमी रखने छली? पढ़ेलियौ लिखेलियौ, नीक नीक कपड़ा लत्ता सब चीज देलियौ तोरा, देलियौ ना? जाय दो बाबू, हमरा नसीब में इएह लिखल रहे की दाग लागल के। दाग लागऽ के जे बच्चा पेट में लऽ कऽ। हँ, आ अहिना जे छै से तू पूरा गाम में घूमबे, लोकके पता चलतै तऽ की कहतै? क्या हो गंती काका, बियाह बेटीके नहि केलहक आ बेटीके पेटमे बच्चा कतऽसँ? तखन की जवाब देबै गे? समाज हमरा चलऽ देत? जा दो, ई हमर प्यार के निशानी छी, हम ओकरे सहारे जी लेबै बाबू। गई, प्यार के निशानी गई, आइ काल्हि लोक प्यार नहि करै छै, बुझली ना? अखन जते छौड़ा छै ने सब हवस के पुजारी भऽ गेल छै। हँ, की नाम छै से नाम बता ने, कतऽ के छै तू ओकरा बजा, बजा बजा एहिठाम। अब ओकरा किया बजेबू? छोड़ दो, जब ओ अपनेबे नहीं करती हमरा। नहि, केना अपनेतै गे? नहि अपनेतै, पहिने बुझियै तऽ जे के छै। मंजनमा के बेटा छी कलुआ। गे, गामके मेनजन जे छै तकर बेटा कलुआ जे छै? अपरे बाप, मतलब तोरा भेटबो केलो हँ प्रेम मोहब्बत करऽके लेल तऽ वएह कर लुठवा भेटलौ। की बुझलही जे ओकर बाप मेनजन छै गामके तऽ बड़का मातबर आदमी छै गे? ओ तऽ गौआँ ओकरा मेनजन बना देने छै। हूँ, घर पर तऽ खर छेबे नहि करै ओकरा। आँय, तऽ कथी सोचि कऽ ओकरासँ बियाह केली? नहि तोरासँ बेसी पढ़ल लिखल छै, ई एक नम्बरके गजेरी भंगेरी आवारा आदमी छै। हूँ, तकरा सङ्गे तू प्रेम केला गे? प्रेम केला तऽ जे ओ जे जे कहलको से से केला। आँय, आ हमर पगड़ी गिरबऽवला पेटमे लऽ लेला। नहि बजा ओकरा पहिने बता ने ओकरा ले बाबू बेकार में ओकरा बजबै छौ नहि बजैए मना कऽ देने छी तऽ गुआ गिंजन करऽ के कोन जरूरी तऽ चल ने तोरे फाँसी लगा कऽ मारि दै छियौ हम तू पहिने बजा ने ओहिना छोड़ि देबै ओकरा बजा बजा ओकरा बजा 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 बाप रे हे भगवान हेलो हेलो हाँ कालू या की हाल खबर की हाल खबर ठीक है कहने रहियो ने फोन कहियो ने करबी हमरा तोरा ब्रेकअप भेल है आब कहियो मिले जुले के बात नहीं होते जहिया कहलै तो तहिया से कहियो फोन केने छलियो तोरा तऽ किया फेर फोन केलियै आँय? कहलियो हमर शादी बियाह ठीक भऽ गेलै ने शादी बियाह ठीक हो गेलै तोरा अच्छा बात ने शादी कर तऽ करे बियाह कार्ड उड तऽ नहि भेज सकै छियै तऽ कहलियै कि एक बेर भेंट कऽ लेतै हमरा से तो कथी भेंट कथी लए करबी आखिरी बेर भेंट कऽ लेतै हमरा ओ आखिरी बेर हम तोरा कहने रहियो कि जब भऽ गेलै प्यार मोहब्बत जे जेना ब्रेकअप हो तऽ ब्रेकअप हो आब नहि तू मिलबी नहि हम मिलबो तऽ फेर भेंट करैके नहि कोन बात है देखिए आब हम सासुर चलि जेबै तऽ एक बेर सोचै छी कि कहुना छै तऽ हमर प्यार छै ने तो नहि अपनेली हमरा से बियाह नहि केली ओ बात अलग छी कोनो बात नहि छै कतऽ छी तोरा जे नीक लगलू से केली कहाँ छै आखे अंगने मे छी असगर छी अंगनामे छै आ तोर माय बाप कहाँ माय गेल छी मौसी ओतऽ आ बाबू चलि गेलै बाजार अच्छा ठीक हो आबै छै तऽ एक दुइए मिनट लए अयबो ठीक छै ठीक ला सुन हँ आबिते किछु नहि बतबियै बुझली ने हम घरमे छियौ पहिने ओकरा आबऽ दही ओहिना छोड़ि देबै हूँ? पहिने तऽ इलाज करबै इलाज तकरा बाद जे हेतै देखल जेतै छौड़ी कहियो फंसवा के छोड़त हमरा जब हमरा गाँवमे इज्जत प्रतिष्ठा बाप हमर मैनेजर कथी लए बोलेलियै तोरा हम ब्रेकअप केने रहियो कि हमर घर गाँव घरमे हमर इज्जत प्रतिष्ठा है बाप हमर मैनेजर है हम एहन ओहन बुझै ऊँच नीच छियै। नहि करबै तऽ फेर किया बोलेला शादी होइ हो ना बढ़िआँ तऽ बात हो कहली आखिरी बेर तोरा से भेंट कऽ लै छी सुन ने तू हमरा से प्रेम करी हमहूँ तोरा से प्रेम करी एकटा बात करै कहियौ? छलियै करै छलियै अखन प्रेम करै छौ झगड़ा ने भऽ गेलै गै कते खुश रहितियै जेना तू हमरा चाहै छलियै हम तोरा चाहै छलियै ओहि पेटमे के बच्चा हमर दुनूके छी पेट में के बच्चा पेट में के जे बच्चा है तऽ हम तोरा कहने रहियो तऽ जते जल्दी हो शादी कऽ ले ई बच्चा के हम नहीं अपनेबो हमरो घर में इज्जत प्रतिष्ठा है कि नहीं हमरा बाप के है कि नहीं पगड़ी खसा तोरा माँ एक बेर ठंडा दिमाग से सोची पूरा ठंडा दिमाग से हम सोचने छी रे कथी शादी बियाह नहीं करबी कथी शादी बियाह नहीं करबी है चल कथी शादी बियाह नहीं करबी तू तो कनी साल कोई नहीं अरे यहाँ मार खियाब ले है कनिको फरक है बट कुट्टी कुट्टी काटि देबो ए, कुट्टी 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 काटि देबो काटि बुझली ना कथी कहले भाव इज्जत प्रतिष्ठा यदि चाहै छ तू हाँ। तऽ चुपचाप जे जे कहै छौ सुन ए अरे, तोरा लाज कनिक बने भेलौ हैं बाप बेटी के कहा ना, बेटी के। बेटी के कहियै तब की बेटी के प्यार के झांसा फंसा लेलका तोरा तब हैं? की तोरा फंसा लेलको बाप रे बाप बड़का जे है से बड़का खानदानी परिवार से तू छला ना तब की हैं? खानदानी परिवार से ए, पढ़ल लिखल छै इंजीनियरिंग ओहो तऽ बाप के यदि गाँव वाला मैनजन नहि बनेने रहितो ना आ तऽ नूनो पर रोटी नहि भेट तोरा सादे जे इज्जत आइ भेटै बाप छौ जे एक बोली बोले पूरा गांव एक हो जाए हाँ ओ गौआ के बुझही गौआ के घर पर तऽ खर नहि छौ आ बेटा तऽ रे यदि बड़का सुन बाप बड़का छलो हँ तऽ पढ़बो लिखबो केलही ने तऽ बुझतियौ जे पढ़बो लिखबो केला आ तोरा कते हिम्मत भऽ गेलो रे जे तू हमरा बेटीके झांसामे लऽ कऽ हैं दिमाग सठिया गेला हन झांसा भी प्यार मोहब्बत के लिए प्यार मोहब्बत के लिए हैं? हैं? कह छलियै, प्यार मारे लए नहि कहै छलियै, हैं? गलत रे बियाह करबही मारतो नहि तऽ जेल बियाह क्या केने करब हम कहि देने छियै हम शादी बियाह नहि करब अच्छा शादी बियाह नहि करबही हाँ। लेकिन ओकर इज्जत तू बर्बाद करबही इज्जत इज्जत तरफ से भेल हन दुनू तरफ से इज्जत हमर नहि गेल हैं तो तोहर कथी इज्जत गेलो रे तो आप हैं? ठीक है। कथी इज्जत हम गेलो तोरा संगे रह चाहै छियौ तऽ तोहूँ हमरा अपनो ने दुनू तरफ से भेलै ना एहन बात नहीं है तोरा हम अपना नहीं सकै छियौ जल्दी कि नहि आ जे करऽ के छलो से कर उ ठीक केली हाँ। ठीक केली ओहन तऽ हम बहुते के साथ केने बहुते के साथ केने से बहुते के संगे कथी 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 मार मार बहुते के संगे बहुते के संगे बहुते के संगे हैं बहुते के संगे रे बड़ा चले लगला बुझला कि नहि छोड़ा अगर हमरा अपन इज्जत के ख्याल नहीं रहते ना आ हम अपन इज्जत दुआरे जे छै आ हम किछु करै लए तैयार छी बुझि गेली ना छोड़ा देख लेली ना देख लेली ना प्यार करऽ के निशानी। हम्म गई कोन कुकर्म कऽ देला हैं जी तोरा अपना अपनाबै लए तैयार नहि छौ हैं जा दो भोगतैयो हम अपन तोरा तऽ बाद मे देखबो। कथी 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 देखबै कथी देखबै कथी तोहर बाप नहीं रहता ना हाँ। तो उठा उठा बाजार के जला कि नहीं इज्जत करे छिया रे तोरा हम छोड़ि रहल छी ए। बुझली ना नहीं तऽ तोरा तू बियाह नहीं करती लेकिन हमरा अपने नहीं तू पसंद छै तू नहीं पसंद एकर बता ना, जहाँ एकर एकर बता ना। घर वाला बनल लायक नहीं छै हम तो खुद नहीं ऐसा बन बढ़िया छै जेकरा जहर खिया के मारि देबै से ठीक ए, छै से जे कर मार दह चाहे कुछ फेंक दह निकल हम तो निकलबे नहीं तो कथी निकल निकल सर ए, फेर कह निकल निकल मारे ला निकल छै बुझला कि नहीं?